करबा पर कोई दिन टाइम पर नहीं पहुँचे से इतना लेटे करैत रहै छै। हम जे कहैत रहै छी हमर बात जे बुझि लेतै तऽ हमरा एना वेट करऽ पड़तै, बाते नहि बुझै छै। कहै छै कान दऽ कऽ निकालै छै ओहि कान दऽ। आइ एतै ने हम तऽ बात क्लियर करिए के रहब। आबू ने चलि एलियै एते लेटसँ? लेट कहाँ भेलै? कते खाना से हम अहाँके इंतजार करै छी एतऽ। I love you. I love you. अहाँके I love you. सुनू ना, कैला खिसिया छी? कते खाना से अहाँके कहियो टाइम पे पहुँचै छी अहाँ? अरे टाइम पर तो सब दिन पुंगै छी। लिउ अहाँ लागे फूल लके एलियै। अब खुश? हाँ। अब कहू कथी लागे खिसियाल छी? खुश नहीं भेलियै, और बात बाकी छै। त आब हम अपन करेजा निकाल के दऽ दू तऽ खुश होय? नहीं करेजा नहीं चाहिए तर और बात छै कुछो। त कोन बात ही कहू? कथी लागे अहाँ ओते गुस्सा भेल छी तऽ कहू हमरा। कहू अहाँके कते दिन से कहै छी घर लऽ जाउ, घर ले के चलू, हमरा तऽ लऽ के जेबे ने करै छी अहाँ। सब दिना हमरा मीठ मीठ बात कहि के राखि दै छै ठामे पर। भगवान, अहाँ हमरा घर लऽ के जेबै कि हम अपने चलि जायब? देखने छी घर। अरे रुकू, एहन बातो न सोचबो न करब। कते चोरा चोरा के भेटब अहाँ से। हम अहाँके अपना घरे लऽ जायब, लेकिन सही समय आबे दियौ। हमरा पूरा भरोसा है भगवान पर कि हमरा यहाँ के बात भगवान बुझ देतै। आया तो ऐसा आप कोन बड़का समय है नीक समय है से कहू त समय नहीं चाहिए, नीक समय नहीं कुछ चाहिए। कुछ दिन औरो रुकू ना। रुकले न जाइ छै त केना के रुकू? कनिका बर्दाश्त करू प्लीज। ना जेते तरफ अहाँ के है ओते तरफ तो हमरो है ना। ना अहाँ से ज्यादा हमर छै। हे नापब जोखब अहाँ से बेसी हमर है। चलू ठीक छै, अहाँके बात हम मानि लेलहुँ। तर हाँ एकटा बातके अहाँके वादा करऽ पड़त, अहाँ एक हफ्ताके बीचमे हमरा नहि लऽ कऽ जेबै तऽ हम अपने चलि जेबै। हाँ। अरे रुकू न, एते नजदीक टाइम केला दै छी, कनिका टाइम के फैलाउ ना। अहाँके जे फैलाओल हमरा लागे नहि छै फैलाओल, हमरा मन कखनी नजदीक आउ टाइम। अरे हम अहाँके लऽ जायब से हम वादा करै छी, लेकिन एके हफ्ता के टाइम दै छी, ओहिमे कनिका। कते दिन के टाइम दू अहाँके? अरे कहली ने टाइम अहाँ नहि दू, हम टाइम होइते मात्र अहाँके लऽ चलू। ये चलो ठीक छै, अहाँके बात मानि लेली। मानि लेली ने? हाँ। अब खुश? चलू हमहूँ खुश। अहाँ खुश रहै छी तऽ हमर दिन राति सब बराबर गुजरित रहै। जा घर जाउ, अहाँ जाउ। ओ बाउ, एके हफ्ता के टाइम देलकै या आब कोनो मौके न मिलै छै ओकरा घुसाबऽ के लागी घर में। केना कोन मौका निकालियै, कोन मौका निकालियै, मौके ने दिमाग हमर पागल भऽ गेल। कहाँ गेली? ए अहि रे बा, कहाँ छियै? घरे में छियै। ए मर आउ, आओ जल्दी। आइ ले। कहू ना कथी कहै? कतऽ छलियै? घर में छलियै। कथी कहै छी से? आ नहि कुछो, केला केला मुँह अलवा जका कहने छी। एम्हर आउ, एगो बात हम कहै छी अहाँके। कथी? बैसू ना। कथी बैसू? कतऽ गेल छलियै? घूमे गेल छलियै। जखन तखन तऽ घूमते रहै छी घर में। तऽ कथी करू, कोन काम करू जखन तखन कहू? मसाला पीसू? ये हम अहाँके कहै छी तेना खाना बनबऽ लागी। तऽ कथी कहै छी कहू ना। काल्हि कथी है? काल्हि कथी कुछो न है। कथो नहीं याद है? काल्हि कोन दिन से सेहो याद ना हब? नहीं आयल है काल्हि, हमरा बुझाय एगो बृहस्पति है। आया काल्हि कोन दिन से हमरा यहाँ के याद ना हब? नहीं काल्हि बृहस्पति है, हमरा उहे याद है। कथो याद नहीं है? है त आई बुद्धि त काल्हि बृहस्पति ना होते त और कुछ याद नहीं है ऐसा ज्यादा? नहीं। तब छोड़ दियो, तब बातें करना। त छोड़ दियो तो। त ठीक है छोड़ दियो। हां त छोड़ दियो। याद याद यहाँ भगली जी या कथो याद ना हब? उहे त कहै छै हमरा याद नहीं है, यहाँ के याद है त कहू ना कथी काल्हि। हम त देखै छी काल्हि हमरा याद नहीं अबैया। काल्हि शादी सालगिरह नहीं है? ए तेरी के काल्हि है? नहीं, 4 महीना के बाद है। तोरी के कते जल्दी बीत गेलै यौ, हमरा त यादे न छला। केना याद रहत? दोसर चीज मात्र याद रहैया। हां त कहू ना काल्हि सालगिरह है त की चाही? कथी करी है सालगिरह में लोग से कहू हमरा? उहो न मालूम है हमरा। हम कहियो कहने छी से जान। कथी मालूम है यहाँ के से हमरा खाली कहू कथी मालूम है? हमरा कुछो न घूमा के मालूम है, चौक चौराहा पर जाके घूम फिर के करे के मालूम है? हाँ वही वो मालूम है, रात के जो है से वो मालूम है और कुछ न मालूम है। वो केना छुट पियकर लालसी से एनी सुनो, काल शादी के सालगिरह है त केक तेक लाइव का आ केक काट ली छे आ कोनो मिठाई उठाई भोज भतीर में कनी अपने अड़ोसी पड़ोसी के लागी। हाँ तो उ भ जाते, उ घरे में धान है, अति कथी कथी चाउर है, तरकारी है, आ जे तरकारी घरती हम चौक पर से आन देब, केक है दुकान में से आन देब। हाँ कौन 2-4 हजार के चीज के खर्च के चीज है तो सब कोई के कह देबे। सुनो ना, हाँ शादी के सालगिरह के तो गिफ्ट हमरा चाहिए इस साल। गिफ्ट? हाँ फर्स्ट टाइम सालगिरह मनाए तो गिफ्ट नहीं लेब हम तो गिफ्ट हम वहां के कथी सब चीज अब हम से नहीं कहब, अब इहो नहीं कहू जे तू ही कह गिफ्ट कथी लेबे से, उ हम नहीं सोचे छी गिफ्ट। अच्छा ठीक है हम सोचे छी, सोचे छी तो छोटका मोटका किछो नहीं लेब, आलतू फालतू चीज हमरा निक चाहिए नमहर। हाँ बड़का गिफ्ट चाहिए। हाँ जे लोग को देखे तो आँख फरना ही रह जाए। अच्छा तो काल है ना अथी? हाँ तो ठीक है हम अथी करबे, लियो चलू खाना दियो हमरा चलू। हाँ या राहुल वाले ला आय आय के दरिया तू ई तो सब दिने से पछुआ ये आय आय खा खा सब चल ले आय बुआ या। हाँ लियो शुरू करवा जैसे केक काटू फूकू ना पहला ले फूकू। लियो आप शुरू करू। भाई के यहाँ के भाई साथ के हम मोबाइल हम फोड़ देब, स्विच ऑफ विश करे के लागी फोन कर देते त कथि काट दे छियै? के काटू काटू ना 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 पहले रुको, केक काटो सब पहले हमरा पहले गिफ्ट दो, हम जे गिफ्ट कहले चली से तकर बाद केक काटू, केक काटो। वाओ गिफ्ट कहै छी ना ए ए नहीं नहीं हम अहाँ के गिफ्ट किन के धैने छी बुझली, हम गेली आ जा जे भैया तू सब बैठ कर हम लेके आबै छी। ठीक है हां बस गेली आइली, अरे मोटरसाइकिल से गेली जा से आइली तो घर में लाके नहीं धली दे रही, अब घर छोड़ के जा। हम कहलिए फ्रिज में ध देबे के लागी ताले बिसर गेली यार बिसर गेली, छोड़ ना। अहाँ भैया के याद आते ई है रहेगा भोज भात में कुमार रोपैत रहेगा पूरा मुंह रोप भेल जाय। अब चल लिए हां चल लिए। हां चल लेली त गिफ्ट कहाँ बा? गिफ्ट गिफ्ट है कि त चलो केक काटे छै आता हो जा गिफ्ट हमरा the they. नहीं आइए हम अहाँ के गिफ्ट देब। त दो सबसे पहले हम चाहे छी कि गिफ्ट अहाँ के केहन लागल हमर तेकर अहाँ बड़ाई करू, हमर पसंद अहाँ के पसंद, अहाँ के पसंद हमर पसंद। हम चाहे छी कि हमर घरवाली हमर पसंद के वो अपना पसंद करे छी कि न। त यो गिफ्ट देखा तबे न हम पसंद करब बड़ाई करब। गिफ्ट चाहिए ना? हाँ। पहले चलू केक ला। त लियो हम केक ला चल लेली। आप कहू कहाँ गिफ्ट? देखो ये सबसे पहले केहन लगी है? देखो में तो बड़ी सुंदर है। एकर मुंह देखियो नीक है, त एकर बनावट देखियो बनावटो नीक है, एकर कलर देखियो कलरो नीक है, सब चीज नीक है ना? सब चीज नीक है। वह बात हम कह दिली अहाँ के कि अहाँ जे है से जे चाहे छी ना से हम करबे, कि हमारा पर विश्वास त अहाँ के छल, वही दुआरे अहाँ के कहत रहली कि लियो ऐसे अहाँ के गिफ्ट है, संभालो अपन गिफ्ट के। हमर केहन के गिफ्ट? कैला डराई छी, कैला यहाँ छी के लिए आई से ई यहाँ के सौतीन गिफ्ट है। कौन सौतीन गिफ्ट या केहन गिफ्ट? ई है सौतीन गिफ्ट। ई के चीज? सबसे पहले हमरा बढ़िया से कहू ई के है? ई आई यहाँ के छोटकी सौतीन है। छोटकी सौतीन? हाँ अहाँ के लागी हम बियाह करके ले लिए कि हम अपना कथन मनोबे हम कैला इस सालगिरह के दिन में सौतीन आता है घर में। आई ने कह देल कि हमरा गिफ्ट दू, हम बड़ी विचार के सोच के हम गिफ्ट ले लिए। अहाँ से सामान गिफ्ट मांगे से चिल्ला छी। ओ भैया हो केहन काम केला तू? आयो लेकिन तू सब हमरा गलत कैला बुझी गई जे हमरा गिफ्ट चाहिए गिफ्ट चाहिए, त ऐसे सुंदर गिफ्ट त एकरा कहियो मिलता? घर से निकाल दो तुम धसिया है कि हम नोच लेबे का कोई का खा। खबरदार बड़ी मुश्किल से हम गिफ्ट किन लिया कर्जा बर्जा लो के हम कह दे छियो तोरा हम घर से निकाल दो, ना तो ओकरा निकाल चुराई के घर से निकाल दो। अपने मने निकालबे तो हमरे मुंह से हमरे बड़ाई करा देले रे गड़बड़ा। ओ गिफ्ट देखे छला त कोन सामान देता कि बियाह कर एकरा से बढ़िया गिफ्ट दुनिया में के देतै? तोरा संग के गिरा देले सारा जिंदगी में नहीं देखल बुझले कि ना? घर वाली के गिफ्ट अहाँ आबू ने एम्हर ई सचिया के हमरा टा ऐसे नहीं बात अहाँ से पहले से हम छियै बुझलियै ना केहन के पहले से ना जाय से मन छला हां ना जाय से मन छला बियाह केने छली ओकरा जे फेर कने हाथ नहीं लगा हाथ के तोड़ के राख देबो अच्छा ना फटा नहीं कर बुझली ना के हो तो भाई के साई साई के कहिया के साई कहिया तू बियाह कर बियाह केने छियो त कत छले त दिन त बोल कत छली त दिन के तू कैला आया सालगिरह के दिन में मुंह छोड़ के धो दे हम सालगिरह सब सालगिरह कर फुटा निकाल दे तो धोची आई के निकाल हमरा घर से निकाल ई सब कथि देखै छै ई हेले टाइम के हमरा घर के रे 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 जब एकरा से पहले उछलो त एकरा केना लौली तब इहे कुकरम छले कहले त ओकरे लगै त हमरा के बियाह के ले ले तू रात दिन सुबह शाम के दिल हमरा गिफ्ट दे गिफ्ट दे हमरा सबसे बड़का गिफ्ट चाहिए हमरा सबसे सुंदर गिफ्ट चाहिए तो ई बता एकरा से बड़का एकरा से सुंदर गिफ्ट तोरा दुनिया में के देतौ त ये कोई बात की हमरा का अगर हम जे तोरा लड़का गिफ्ट दी त केहन मजा आता से का लड़का हां हम जे बियाह कर के दोसरा ई घर में त केहन मजा आता अब कह ना हां केहन ना तू चल जा ओकरा जोरे चल जा हम त एकरे जोरे रहू ला शरम छोड़ हां हम बियाह कैलिए हम ओकरा रखबै ओकरा बिना हम नहीं रहबो तोरा जे करे के से कर ये समाज के रेल खेल है ये वही एगो घर वाली रहते दोसरा भी है हम आई गेल छलिए भौजी शांत हो अस्थिर से काम करो अस्थिर से आई घर में रहना ये हमर बेकार हम ही चल जेबी त होती की ना फल से ये सब रहते ये दिन देख लागी हमरा जरे बियाह कल के जब दोसर छोरी मोगी छली पसंद त हमर जिंदगी बर्बाद कर देलक अस्थिर हो ना भौजी अस्थिर नहीं काम अस्थिर रह कन्या कथी करबह सुन हमर गप सुन ए ओकरा से ताबू कहिए लेलकी मान लह ताबू ओकरो जे छोड़ देते हटाइयो देबे हम सब तो ओकर जिंदगी बर्बाद भए तो ओकरा हम झेलिए अपन सौतीन के रूप में कथी करबह अब जैसे तू बुझनी के आदमी छ बुझला आ बहिने समझ के एकरो रख आ दुनू बहिन मिलजुल के रह उ उ केना समझ के रहत रहले तोहर बहुत देर समझ के रहल हो त तेरे तू रह कथी ला ऐसा कथी खेल होई आ जिंदगी खेली के ओकरा हम कह दे एकरा बिना हम नहीं रहबो रहे के दरन न त सीट लाइन पकड़ त रह अपन घर में हमरा जरा कहियो जे बदले त हम कह देलियो ए ना तेजी से नहीं बजने त खून खराब हो रहा है कि अस्थिर मूड से बजा हो बियाह से पहले हम एकरा जोरे हमरा लव छाड़ू करै त छी बियाह केला निकले ओकरा जोरे हम न कहली हमर बाप मदारी जबरदस्ती कर देलको जबरदस्ती कथी भादल के कर जे खिया देलको जबरदस्ती हां उहे बुझ लड़की कथी कपड़ा जे खन तखन चेंज होई हां कनको न डराव हम छी ना ए भौजी शांत हो जा ओकरा शांत करू ना कैला शांत करू वहां रहू ना नि फिकिर पावना आन जगह हिनका से इहे मंजूरी की ना त ठीक रहते उ एक घर में लेकिन हम एक घर नहीं रहबे उ अलगे रहते दुनू प्राणी हम अकेले अलगे रहब उहे जिंदगी हम जियब ठीक है हम पहले बुझे तू समझदार छ एक्सेप्ट तू केला ने त तू ओही घर में रहिया ओही घर में रहते आ दुनू मिलजुल के रहिया बुझला आ झगड़ा लड़ा नहीं करिया ले अब हमहू सब जाइ छु आ कोन साल गिरा तू मनु लागत हमरा थान लगे कोन कोन नाटक तू सब कर लगे छै चल केना खुश छी ना आई ई बुझ जाउ ना दोसर के बियाह में जे अंग्रेजी बैंड पार्टी जे रहै छै ई बुझलू कि अपना सबके बियाह के इहे बैंड पार्टी है आई एना करू उ सब स्वागत करती चाहे नहीं करते हां पहले मुंह मीठा करू ना कितने जोर से दांत काटे छी हम चाट ले लिया हां ऐसा भाग रहा थे वो ना कैला ठुनकी थी चल से भाग रही थी।